माँ, दाइके फोन आयल छलै हन। कहै छलखिन कि बौआके उपनयनमे चरखा कतहु नहि भेटै छै। आब 2टा बरुआ छै हुनका, तऽ माँ 10टा चरखा ताकऽ पड़तै ने। आ से हुनका टूटल फाटल 2टा चरखा भेटलै हन, बुझलखिन। तऽ कहै छलखिन जे माँके कहबै जे कमसँ कम से एको गो चलैवला आ 3 गो चरखाके इन्तजाम कऽ दै लए। 5 गो भऽ जेतै तऽ दुनू बरुआ 5-5 गो से फेर कऽ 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 ओहीके नहि कऽ लै छै। से कतहु नहि भेटै छै माँ चरखा। कहै छलखिन जे माँ जनउ पठेने छलै हन, तऽ जे बनेने छलखिन तिनका लग तऽ चरखा हेबे करतै। आ ओही दुआरे से फोन केने छलखिन, तऽ हमरेसँ बात भेल छलै। कहलखिन जे माँके दियौ, तऽ कहलियै जे पूजा करै छथिन तऽ बतिया लिहथिन कनि। चरखा कतहु नहि हुनका सासुरमे भेटै छै। ऐं कनियाँ, ऐं चरखा नहि भेटै छै यै। देखियौ कनियाँ, आब ई सब चीज ने अलोपित भेल जाइ छै, बुझलियै। ओना तऽ भऽ जेतै, 2 गो देखलियै हन टूटल धएल छै हौए हीरा कुमारिके घरमे, बुझलियै। आ एगो से अपन पंडीजीके कनियाँ अखन तक जनउ बनबै छथिन। हँ हँ, हुनकेसँ लऽ कऽ ने पठेलियै हन दाइके, 100 जोड़ जनउ बना कऽ देने छलखिन हन। हुनकासँ चरखा लऽ लेबै, बुझलियै। एगो चरखा तऽ चाही ने ठीके विध लए। आँय आँय, चरखा के पूजा कऽ कऽ आ टोकरी काटल जाइ छै, तऽ चरखा तऽ एगो कमसँ कम चालूवला चाहबे करी, तऽ भऽ जेतै। एते चीज नानिये गाँवसँ होइ छै उपनयनमे, तऽ आब चरखो सही, बुझलहुँ। 2 गो टूटल फाटल हुनका भेटलै हन सासुरमे। अच्छा, हम 3 गो चरखा एतऽ कऽ दै छियै, 5 गो भऽ जेतै। कनियाँ ये, आब ई सब चीज अलोपित भेल जाइ छै, बुझलियै। ई चरखा भऽ गेल जे उपनयनमे काज होइ छै, आ पालो भऽ गेल जे बेटी बियाहमे विध होइए, आ फेर उखड़ि उखड़ि समाठ सेहो ने होइए ओ ओठङ्गर कुटै काल। आब ई सब चीज बुझियौ जे अलोपित भेल जाइए। विध व्यवहार लए लोक ताकि ताकि कऽ कहुना कतहु भेट जाइ छै, बुझलियै। नहि तऽ पहिने तऽ ई सब चीज घर घर रहै छलै। हमरा अपने घरमे चरखा छलै हन। हँ, तऽ हमहूँ कटै छलियै की। आँय, जनउ हम अपने हाथसँ बना कऽ पहिरबै छलियै हन बच्चा सबके। तऽ जनउ हम अपने कटै छलहुँ हन। आ से केओ अहिना उपनयनमे केओ माँगि कऽ लऽ गेलै आ अपन दाबि कऽ केओ राखि लेलकै, बुझलियै। आब एहि दुआरे उपनयनेमे काज दुआरे दाइके कहियो फोन कऽ कऽ चिन्ता नहि करै लए, 3 गो चरखाके इन्तजाम भऽ जेतै एहिठाम। हँ माँ, ठीके कहै छथिन। हमरा भतीजीके बियाहमे जे पालो तकने घुरै छलखिन से नहि से नहि भेटलै। अन्तमे पीढ़िए पर बैसा कऽ से हमरा भतीजीके बियाहमे विध भेलै। आ पालो ईसब तऽ ठीके आब नहि कतहु भेटै छै। आब अपना मिथिलाके छै जे बेटी विवाहमे पालोके काज हैत, उखड़ि समाठक काज हैत, आ हैया उपनयनमे चरखाके काज होइ छै। ई सब चीज माँ ओरिया कऽ रखनाइ बहुत जरूरी छै, बुझलखिन। हँ, दाइके फोन कऽ कऽ कहि दै छियै जे भऽ गेल इन्तजाम, नहि तऽ चिन्ता करथिन।